चलत चलत हमरा दुखैया कपाव यो, बहुत दिन के बाद जाइ छी बेटी के गाँव यो, बहुत दिन के बाद जाइ छी बेटी के गाँव यो। बहुत दिन के बाद है अपना बेटी ओतऽ जा रहली हन, कियाकि हमर लेमहान जे है परदेश से एलै हन। कहलकै बाबू जेना है तेना आबि कऽ नेमहानसँ भेँट कऽ लहक, नहि तऽ फेर जेतऽ परदेश तऽ कहिया एतऽ कहिया नहि से नहि जानि। ताहि दुआरे जेना है तेना तू आबि जा, आ ताहि दुआरे हम बेटी ओतऽ चलली हन। आँय प्यारे प्यारे एली, कमसँ कम बुझियौ 10 कोस दूरीके जमीन नहि कऽ एलहुँ हन। आ तब जाइ छी बेटी कतऽ नीक निकुत लायल होत हमरा खातिर, जाइ छै खेबै पीबै आ 2-4 दिन रहबै तब एबै। जे बात है हम तो भगवान के कभी हे भगवान हमरे घर वाला सन के सबके घर वाला दिया। हमर घर वाला जे बाहर से अयलखिन कते नीक मेकअप वाला किट आनि देलखिन। देख तऽ सब रंग के चीज छै एहिमे, लिपस्टिक रे तऽ आई शेडो रे की की रे, बाप रे बाप कते ज्यादा। हम तऽ लगा के तऽ और सुंदर लगबै, और सुंदर लगबै लगा के ई सब हम। और ओहो सब तऽ की सोचलकै ठंडी है तऽ अते सुंदर साल हमरा लए आनि देलखिन चद्दर कते सुंदर। ए स्वेटर तऽ हमरा बड्ड नीक लागल, स्वेटर बड्ड नीक। कदिया के तैया कहत सपनामे देखैत रहै छलियै ये हम। आ साड़ी सब तक साड़ीके तऽ कुछ पूछैके नहि, कते साड़ी 4-5 गो साड़ी लौने छथि। कते माने हमर घरवला हमरा, हम तऽ कहै छी सबके घरवला एहने मानू। देखो ने अयलखिन है अपने, आ जखन से एलखिन तखन से घरमे नहि रहै छथि, हमेशा दोस्त महीम एम्हर ओम्हर घूमै लए चलि जाइ छथि। ताहि दुआरे तऽ हम अपने बाबूके फोन करि देलियै कि बाबू हो आब ने तू अपन पाहुनसँ मिल लिहा, कियाकि हमर बाबुओके बड्ड अंदेशा कि कहिया अयतौ पाहुन, कहिया अयतौ। देखै छ लेकिन एगो बात है, बाबूके तऽ कहली कखन ने कखन ई बुढ़बा कल के निकलै छियौ, भुखले प्यासले होतै, कहाँ रहि गेलै? आँय केहन छै हमर बाबू? गद्दा छै गे, आबि गेलियौ हम। आयल है बाबू, गोर लागै छी। खुशी रह, खुशी रह, खुशी रह, हाँ। खुशी रह। आ जखने तू फोन केलही तखने हम जे है खुश भऽ कऽ आ जे है पैदले चलि देलियै। ओ चोरे चोरे एलियौ हन। अब की कहै रुका, छै? रुका, रुका। एक पेरिया रास्ता पकड़ने आइ बुझक। नमहान कहाँ छथुन? नमहान कहाँ हौ छथुन? बाबू जखन से एलखिन अपने तखन से हुनकर जी आंगन में कहाँ टिकै छै से नहीं, हमेशा बारे बारे दोस्त महीम एम्हर ओम्हर। आ गेल हलकुन कतौ गेल छलकुन, गेल हेथिन दोस्त बाबू। महीम से भेंट मुलाकात करे ला। हम बाबू तू पहले कह, घर पे सब गोटे ठीक छै ना? हाँ गे दाई, घर पर सब ठीक हौ का, माओ तोहर ठीक हौ, भौजाई ठीक हौ, भाई ठीक हौ, सब ठीक हौ का। खेती में गहूम उहूम बाग गेल हौ कि नहीं? हाँ 13 कट्ठा में बाग के लिए। 13 कट्ठा में? हाँ, चलो, नीक गहूम। वाला बात है। 1 बोरा गहूम अपना खेत वाला हमरो पठा दीह, नहीं ठीक। पठबैत रह जल्दी तू। ओहि समय में याद पड़ रही है, अच्छा। उतरिया के समय। कहाँ गए? ओह आबि गेलो अहाँ। हाँ। अरे लेमा। किस भिखारी से बात कर रहे हो? कौन भिखारी कहाँ से आ गया? 2-4-10 रुपया दे दो, भगाओ यहाँ से, कुर्सी कहाँ से अरे बैठ गई? जा, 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 जा। ऐ, यौ, उठो। यौ। निकले, निकले बाहर। सुनू तो हमार बाबू छै। क्या? हाँ। तुम्हारे बाबूजी हैं? हाँ। इस वेशभूषा में? हाँ। अरे ससुर बूढ़ गेली के- अहाँ के। ये क्या हाल बना रखे हैं आप? अरे बूढ़ ठूर भेलै, ठंडी के महीना छै तऽ अरे बूढ़ हुआ तो क्या हुआ, ये कोई बात हुआ? ये देखो तो पहराव ओढ़ा के जैसे लगा कोई भिखारी आ गया है का, मेरा पर्सनैलिटी खराब कर देगा ये। हैं? क्या कहेगा कि मंगला के ससुर एक सी नंबर का भिखारी है, ये फटा हुआ चादर ले आया है। अरे, बेइज्जती करना छोड़ू, पहले गोर लागू ना, बाहर से हाल छै, उनके बाद हमर बाबू से मिले छै गोर। अच्छा ठीक है, ठीक है, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हाँ। लेकिन कम से कम पहरावा ओढ़ावा पर तो ध्यान दीजिए। क्या देखिए तो उल्टा पुल्टा कपड़ा पहन लिए, जैसे लगा 6 महीना से धोती नहीं धोए हो। छी, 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 अरे छी, बूढ़ छी। वृद्धा के ओनाहिते भ जाय है। आ तो बूढ़ पूरा नहाता नहीं है क्या? अखनो कपड़ा नहीं हम धोता जे है? पोरा के जे है, सिरार पर सुतै छी। ई चुप बुझलौं? अली तो हाल समाचार पूछली ने, खाई पीला पूछली ने, अरे आब वो सीधा तो पूछबे करेंगे, लेकिन फिर भी देखो कोई आएगा क्या भाग, कहेगा, भाग। मेरा तो इंसल्ट हो जाएगा यार। लेकिन अहाँ नहीं ना रहै छी एतऽ पारो। अगर अहाँ परदेश में इंसल्ट रहै होय छी। है ना तो जा बाजार से 1 जोड़ा कुर्ता 1 जोड़ा धोती लाइब देबे। होता? लाए हैं ना, इसके लिए भी कपड़ा लाए हैं ना, इसके लिए भी लाए हैं। ऐसा कीजिए, आय। ऐसा कीजिए, खाना पीना हुआ, कुछ नाश्ता वगैरह हुआ कि नहीं हुआ? हाँ, अखन देबे कलखिन बाबू हमर। ओ तो दोनों कुछ निकाल करके हाँ, दो ना। तो छोड़ देलकै अखन तक। बाबू, आय। त कह तोहर पाहुन बैठ ना, तू बैठ ना हो। बैठिए, बैठिए। अहूँ बैठू ना, बाबू से गप सरका करियौ ना। हाँ, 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 हाँ। अच्छा, बाहर से की किन लो रे वाला साड़ी लाने की, गहना नहीं कि सब सिंगार नहीं, कथी ने लाने छै तोरा लगा धोती कुर्ता ला। अच्छा, अरे हम बातचीत माँ, जब करते तब तक परदेसे में कुछ रहै निकाल दो। छथिन तऽ कोन कमी है? आ बाबू खाना निकाल दिया कि मिठाई खेबा कि सन पापड़ी खेबा कि दाल मूंग चूड़ा? जे हौ से ला ना, जे लेलखुन हँ सने से वएह ने देबै खाय लए। तोरा तोरा के चोट करे निक लगैत रहे, की करी? अच्छा, हम लखाबै छियै, लखाबै छियै। बाबूजी, तब और सब बढ़िया है ना? हाँ, लेकिन सब कम से बढ़िया कम है का। इस सब पर ध्यान दीजिए। देखिए तो कितना गंदा ये क्या सब लगा हुआ है इसमें। की कहू लेम्हा, आ बेटा पुतहु नहि देखभाल करै है, बुझली? आ बूढ़ ठेर के शरीर है क कहियो मन खराब रहै है, कहियो मन नीक रहै है। पानिमे जाइ छी, बुझलियै, ठंडा लगैत रहै है। ओनाहितो ठंडाके मौसम है, बुझलहुँ? फिर भी ध्यान दीजिए थोड़ा। कपड़ा पहरावा लत्ता ओढ़ावा के पे। खींच देतै? हैं? इतना अपने बड़ा सब फैक्ट्री कुछ में हम करे काम पड़त। करते हैं, कचिया फैक्ट्री में, मेरा तो इंसल्ट हो बाबू, जाएगा। कनी तब नाश्ता कर ला, फिर खाना निकाल देबो। बुझक, ई चूड़ा दाल बुट लेली दाइ गे? तोरे आँय? पाहुन दाल बुटली छलखिन। हाँ हाँ, पानि लऽ कहबै छियै। अच्छा, ठीक है, ठीक अच्छा है। ठीक है बाबूजी, आप खाइए। लगता है मेरा दोस्त का फोन आ गया। आँय? हाँ, हेलो। हाँ यार, अरे टेंशन कर ला लेता है तू हैं? हाँ हाँ, अरे पार्टी का छोड़ो ना, तू जो खाएगा जो पिएगा मैं खिलाऊंगा पिलाऊंगा। हाँ हाँ हाँ, अरे उसका टेंशन मत लो। जिस होटल में जाएगा ना, उस होटल में मैं ले जाऊंगा खिलाने पिलाने के लिए। हाँ यार, इतने दिन के बाद आए हैं कमा करके परदेश से तो। अच्छा अच्छा, ठीक ठीक, ठीक है, ठीक। यौ। हाँ, अरे हाँ। खाना आए तऽ बन के राखल छै, खाना खाइले रहूँ बाप के साथे। अच्छा, खा लेता हूँ। पहले बाबूजी को खिलाओ ना अच्छा से खाना खा करके, समझे? अच्छा से नहा धो लीजिएगा। नया नया हम कपड़ा लाए हैं, वो पहन के आ 2-4 दिन, 10 दिन रहिए, क्योंकि आप तो जानते हैं ना कि घर में कोई नहीं है, मैं और आपका बेटी रहता है बस। ठीक है ना, ठीक है। अच्छा, हाँ, ठीक। हमर दुख बुझे, दोसरा के पूछता? सुनो ना, हम थोड़ा आते, मेरा दोस्त फोन किया, थोड़ा उनसे आते हैं मिल करके। तब तक खाना पीना खिला करके इसको रहने दो, ठीक है? अरे लेकिन जब अहाँ एक बात बताओ, बाहर से जे एलियै हन तऽ हमरा लागे अपन दोस्त महिम ला, हाँ? अरे क्या करे, अब दोस्त अभी परेशान करता है। इतने दिन के बाद आए, सब कहता, मंगला तुम कहाँ रह गया, कहाँ रह गया? बाबू की कहते आए, पाहुने के अंगना में नहीं रहे है। अरे तुम हो ना बाबू का ख्याल रखने वाले, हम आ रहे हैं, आ रहे हैं हम, बस यूं गए, यूं आए, बस आ रहे हैं। एक नंबर के जिद्दी छै तो हर हर हमेशा दी घर से बाहर बाबू। हाँ। लगले खाना पीना निकाल दिया, खाई लेते एक बार त खा के आराम करता। दाइ, पहिले हमरा दाल चूड़ा खा दे है ना, ओहिके बाद ई पेट में पचै तब दालि भात खेबै। तू तो ना हम कहले भरि पेट भरि मन खैता। अच्छा, कनि सन पापड़ी लेने आबै छियै, पता है? समय छोड़, हनी अखनी एगो चीज है, ओकरा पहिले खा दे। हाँ तो ठीक छै, तू खा, हम घरे में छियै किया। ठीक है, रुआ। ठीक है। बुझियौ, पेट पेट भुरभुरा लगल, भुरभुरा लगल पेट। बाप रे, झा झा लगल, झा लगा। किधर जाओ, किधर जाओ? अरे बाबा बाबा बाबा, बाप रे बा, ई, वाह, ई। हाँ, चटपटी हमरा नहि नहि पचै है। चटपटी चटपटी नहि फसै है, नहि पचै है, नहि पचै है चटपटी। बाप रे, जेना बुझाय मशीन चलि रहलै हन। आँय, सीधे भुरभुराइ है। आँय, भुर हाँ दैबा हो दैबा, कोन दुर्मतिया लगलै जे दाल बूट खा लेलियै चूड़ा। आँय, मन कऽ देलकै हमरा पूरा। आ आ, आ, बाप रे बाप रे बाप रे, हे तऽ लेलियै। आ पंछुआ कतऽ करियै? पंछुआ कतऽ करियै? आँय, पानि मंगबै तऽ पकड़ा जेबै। जाइ छी छछारिया कटै लए, छछारिया कटै लए जाइ छी। हाँ हाँ, ई, ई, बाबूजी, आँय। ये क्या कर रहे हैं आप? अरे मान, बचपना हमरा याद आबि गेलै कया खाय ये ऊपर से नीचे घसक रहे गुरक रहे घुसक रहे गरे गरे क्या बात है हाँ हाँ अरे पहिले धिया पुता में जे छिछलैत रहियै ना हाँ वएह छिछलौना वाला खेला खेल रहल छलियै छिछलौनी वाला हाँ चलिए चलिए हमको लगा कि क्या हो गया आप ऐसे घुसक रहे हैं बाबूजी कुछ बदबू कर रहा है स्मेल आ रहा है कोई चीज का बदबू करे है कुछ मर उड़ गया है क्या अरे मूसा तुसा होते मरल हाँ अच्छा चलिए छोड़िए कोई बात नहीं कोई मर गया होगा मूसा उसा होते मरल आए बिल कोई पे बात नहीं। मूसा निकले होते ठीक मर ठीक होते। ठीक कहाँ गई रे अरे सुनती हो हाँ क्या बात है अरे तुरी के की बात ये बीच आंगन में कौन हक दिया है इतना बदबू कर रहा है आंगन में छी गई सही में हैं गे में गई ये कौन लैट्रिन कर दिया बाप रे बाप बाल बाल बचि गेली हम बाल बाल बचि गेली आइ पहुन माँ जे गारि पोछैत हमरा देख लीत तऽ की कहैत का आइ ससुर हमर घर हगना है अरे कौन बदतमीज हक दिया बीच आंगन में अयो, हैं? हमरा की कौन कुत्ता कमीना बेहुदा था देखिए तो। आंगन में कोई एबो नहीं कले आई परदेश से हम आए लगता है दुश्मनी से कोई हक दिया है आंगन में अरे आंगन में कोई एबो नहीं कले खाली आंगन में बाबू छले हमर त लेकिन बाबू कहाँ गेला इसीलिए हम यहाँ नहीं रहते इडियट बदतमीज कुत्ता कमीना हरामजादा गधा कुत्ता अते जे गाड़ी छै कोई सुनैया से अरे तो तुम खड़े खड़े मुंह क्या देख रहे हो तुम भी गाड़ी दो सही बात हैं? कोन उसको बेखल के कीड़ा बेटा पड़े, के चिड़िया हाथ धरे। उठलेगा हैं? हमर घर वाला आए त अंगना में आबि के हक देले हो उसका केतना पेट झाड़ी दुश्मनी छले पकड़ ले हमरा उसको से? दवा सिर उखड़ जाए भगंदर हो जाए कौन हक ओकरा दिया मेरे कछबी बीच आंगन धरे में? पेट हैं? में जे हमर अंगना में किसको हमरा बीमारी आए का? पीलिया धर लिया है ओकरा हैं? लकवा मार दे हाथ गोड़ में देखिए तो इतना हे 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 गाड़ी नहीं पड़ियो गाड़ी नहीं पड़ियो गाड़ी नहीं बाबू हम गाड़ के ना एक बात बताइए क्या कहता एक बात बताइए कौन गधा इंसान था जो बीच आंगन में हक दिया बताइए तो। हमार गाड़ी नहीं पड़ियो कोदारी लो हम काट के फेंक दै छियै बाबू आप काहे काट करके फेंकिएगा हैं? आप हगे हैं जो आप काट के फेंकिएगा तू किया काट के फेंकवा तू हमरा एक्सपीरियंस है ना इससे पहले धिया पुता का कितना पैखाना हम खुरपी से काट के फेंके हैं कोदारी से काट के लेकिन फेंके बाबू हैं। जब भागने अंगना में तकरा गाड़ नहीं देबै कौन दल बलवा दाही के बेटा बेटी छाड़ के जे हमरा अंगना आज में बताइए अंगना में हक दिया कल चूल्ही में हक देगा हर बर्तन में जाके हक गाड़ी नहीं देगा पड़ी ला ला खुरपी ला खुरपी ला ना कोदारी ला हम काट के फेंक दै छियै हो बाबू तू क्या फेंकबा हम त गाड़ दे बिखिन बिखिन के भोग देबै कमला महारानी इधर के सुन इधर सुनो की बात हमको लगता कहीं तुम्हारे बाबूजी तो नहीं हक दिया है हमर बाबू हाँ कुछ अकर बकर उल्टा पुल्टा और कुछ खिलाई थी क्या चूरा दाल मोट बस उसके बाद भी कुछ खिलाई थी ना तो हमको लगता है बूढ़ा ही हक दिया है इसीलिए कहता कि कोदारी लाओ काट के फेंक काट देंगे के फेंक दे एक बार पूछो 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 एक बार अपने बाबू बाबू हाँ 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 दाई बाबू हो आई हम केना पूछे हम लाज होइए अपने पूछू ना नहीं आप अपने पूछो लाज होइए हमरा एक मिनट बाबूजी आपसे कुछ बात करना है इधर आइए हमरा से की बात करबै यहाँ कोदारी लड़ हम काट के फेंक दै छियै अरे आप काहे काट के फेंकिएगा जब आका हकबे नहीं किए आप तो काहे फेंकिएगा हैं? कहे बाबूजी आई आप ही हक दिए हैं क्या लेमहान देखिए संकोच नहीं कीजिए संकोच नहीं कीजिए हाँ बोलिए। हाँ हमरे से हगा गेलै हाँ अरे पूरी बहनी नहीं कहू हम सुन लेलियै सुन लेलियै दुनिया गई है ना हमर ये बाबू बुढ़ा जो है एक का कपड़ा लता वैसन गंदा पहन के आया, उसके बाद अंगना में हक दिया ये क्या बना रखा है घर को हैं? गेदैया गेदैया अगर एहन बुझतियै इसी तऽ से- हम कुछ कहबो नहीं करते आबो ला नहीं कहती बात ई है कि बूढ़ हटिए, दूर हटिए। बूढ़ के शरीर भऽ गेल मशीन कमजोर भऽ गेल जखने कोनो चटर पटर चीज खाइ छी तऽ पेट हमरा ढहरा दै अरे है। तो पहले मना कर देना चाहिए ना कि मैं दाल बूट नहीं लेकिन खाऊंगा चूड़ा खाना नहीं में खाऊंगा हटै नहीं हैं? छै ने आ, कोई बात नहीं ला ला हम साफ कर दै छियै तभी तो मैं बोलूं तभी मैं रास्ते से आ रहा था तो यहाँ पर बूढ़ा घसटिया काट रहा था हैं? हाँ। वो तो पंछुआ नहीं किया होगा इसका मतलब गार पोछ रहा था गेदैया हैं? गेदैया नमहर हल्ला नहीं करू हल्ला नहीं देखिए करू देखिए देखिए बाबू हल्ला नहीं करू हम पैखाना पोछि देब। कितना पापी है तुम्हारा पिताजी कितना गंदे इंसान है छी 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 हट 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 हाँ ए ऐसा कीजिए इसको इसको जल्दी यहाँ से भगाइए हम बाबू बाबू कोनो बर्तन छुआ कोनो बर्तन अरे छुआ आप हगल गंदे गा रहे काहे छू रहे कोन बर्तन को बाबू हो बाबू हो माछ ला फोन अरे करे ना भैंस पूरा बिया बाबू जे छोड़ने छलै से खेबै ना अच्छा ठीक छै खा ला तू तू खा ला लेकिन खाइते निकल जा मैं फोन करे छला अरे मैं एक मिनट नहीं रहने दूंगा पकड़िए इसको पकड़िए निकलिए माछ ला फोन निकलिए यहाँ से जा भात तरकारी खा अरे के निकालिए ना बाबू हम पठा देबो जा तू पूरा जा, दाल फोन बूट के खाए पठा तक ना में हक दिए आ कहीं भात दाल तरकारी खाइएगा तो घर में जाके हक दीजिएगा के ठोटिया के बेला रहल छै बाबू मैं फोन करे छला भैंसी बिया करे जा ना जल्दी जल्दी जा जा जल्दी बुझक बुझक आइ कहलियै भात तरकारी खा कऽ जैतियै आ से देखियौ नाश्ते करा कऽ भेजा देलक नाश्ते करा कऽ लेकिन हमरे चालि नहि ठीक है का जहाँ जाइ छी कुटमारे तहाँ पर कुछो खाली तऽ गायरे हमर बहे लगै है। आइ आ से देखियौ चूड़ा दालि उठ खा कऽ आ बेटीके अङ्गनेमे हेग देलियै। आ ताहि दुआरे बेटी ठोठिया कऽ बेला देलक। आइ गाय हमरे बसल है, की कहै छी?